टायर फटलै, एहिमेका जे लोक हताहत छथि से बुझि सकै छी जे एहिमेका लोक हताहत छथि, लेकिन जे 3टा आओर निर्दोष जे एकटा साइकिल पर आओर 2टा मोटरसाइकिल पर छलथि हे, ओ सब एक 2 मिनट 1 मिनट पहिले इहो नहि सोचि सकै छथिन जे एहन तरहक किछु चीज हमरा सङ्गे हैत। लेकिन हकीकत इएह छै जे एहन तरहक चीज भेलै आओर ओकरे जे ई परिणाम छै से अपने लोकनिक सोझा अइ। देख सकै छियै जे इएह चक्का फाटल रहै आओर हालाँकि टायरके कंडीशन जे छै से कोनो बड्ड खराब नहि छलैए, जे टायरके जे सोल छै ओहिके हिसाबसँ टायर चलि सकै छलै, लेकिन नहि, किछु किछु जगह जे छै से कट लागल छै, या तऽ हवा बेसी भऽ गेल हेतै या गाड़ी बहुत बेसी स्पीड रहल हेतै, एहन तरहक किछु बात छै। थाना प्रभारी कहै छलाह जे अनौपचारिक बातचीतमे एखन जे बकरीदके दिन छलै आओर हमर सबके 2टा गाड़ी आओर गार्ड हमसब ओहिठाम लगा देने छलियै जे कोनो तरहक दिक्कत नहि होइ, लेकिन तकरा बाद रातिमे एहन तरहक दुर्भाग्यपूर्ण घटना होइत छै। हालाँकि एयर बैगके अगर बात करी तऽ ड्राइविंग सीट पर जे छै से हम सहयोगी कहबनि जे कनेक ओ स्टेयरिंगमे जे एयर बैग रहै छै ओ खुजल तऽ जरूर छै, लेकिन चूँकि एकर कैपेसिटी जतेक टाके रहतै वएह हिसाबसँ हेतै। हमरा सब एखन हाईवे पर छी आओर हाईवे पर अमूमन एकटा स्लोगन जे छै से बहुत सहज रूपसँ अपने सबके देखबाक भेट जायत जे स्पीड थ्रिल्स बट किल्स, अर्थात जे रफ्तार छै ओ रोमांच तऽ दै छै, मुदा ओकरा सङ्गे जे छै से मृत्यु सेहो कतहु ने कतहु इर्द गिर्द ओकर घुमैत रहै छै। ताहि दुआरे जखन कखनो रफ्तारके सङ्गे खेलेबाक हुए तऽ रफ्तारके सङ्गे नहि खेलेबा। गाड़ी अगर अहाँके चलेबाक अइ या चला रहल छी तऽ गाड़ीके अपना काबूमे राखी, ओकरा अपना कब्जामे राखी, नहि कि अहाँ स्पीडके कब्जामे चलि जाय। हमरा सब एखन अररिया से ग्रामके ई चौक छै ओहिठाम ठाढ़ छी आओर एहिठाम बकरीदके रातिमे जखन कि मुस्लिम समाज जे हमर छथि तिनका लोकनिक जे पवित्र त्यौहार छनि बकरीद, तकर पूरा दिनके जश्न रहैत छै आओर ओहिके रातिमे लगभग 9 बाजिके किछु मिनटमे उम्हर फुलपरास दिससँ एकटा गाड़ी अबैत छै आओर ओहि गाड़ीके जेना हमरा सबके पता लागल जे ओकर जे एहिठुनका सर्कमस्टांसेस देखा रहल छै, हम सहयोगी कहबनि जे ई जे गाड़ीके सोल छै, जे टायर जे घिसायल छै, ओकरा हिसाबसँ बामा टायर ओकर फटैत छै आओर ओहिके बादके जे एहिठुनका नतीजा रहै छै से बड़ा विचित्र तरहक नतीजा रहै छै। एहिमे टक्कर मारैत ओ गाड़ी जे छै से एहिठामसँ आगाँ तक अहाँ देख सकै छियै जे एकटा ई लाइन छै आओर दोसर ई चक्काके लाइन छै जे स्पष्ट देखना जा रहल छै। एकरा अगर एस्टैब्लिश कयल जाय जूम कऽ कऽ तऽ एहिमे ई चीज देखायत अहाँके। आओर ई फेर एहि हिसाबसँ जहन बामा चक्का फटै छै तऽ एहि हिसाबसँ गाड़ी तिरछा होइत एहिठामसँ अबैत छै। आओर दुर्भाग्य ई देखल जाय जे एहिठाम एकटा साइकिलवला रहै छथि आओर 2टा मोटरसाइकिलवला रहै छथि, दुनू गोटाके पीछे जे छै से गाड़ी आगाँ बढ़ैत छै। साइकिलवला ओहिठाम घसै छथि, मोटरसाइकिलवला एकटा एतऽ एकटा एतऽ, आओर तुरन्तमे जे छै से 4 गोटाके निधन होइत छनि, जाहिमे ओ साइकिल सवार जे छथि से, मोटरसाइकिल सवार 2 गोटा आओर ओहि गाड़ीमे जे 5-6 गोटा छथि ताहिमे सँ 1 गोटाके तुरन्त निधन भऽ जाइत छनि आओर 1 गोटाके जेना ई कहि रहल छथि जे हॉस्पिटल जाइत जाइत जे छै से हुनकर निधन होइ छनि आओर किछु गोटा गम्भीर रूपसँ घायल छथि। अहाँके की नाम अइ? शबीरुद्दीन, मोहम्मद शबीर। ई मोहम्मद शबीरुद्दीन जी छथि, हिनकर जमायके सेहो निधन भऽ गेल छलनि हेँ ओहि रातिमे। तऽ की घटना छलैए ओहि राति? पीछे से मारिके ओ उड़ा देने छलै। अच्छा, तऽ ई जेना हमरा सबके पता लागि रहल अइ जे टायर तायर गाड़ीके फाटल रहै, टायर फाटल रहै या की छलैए? ओ तऽ ओ गाड़ीमे लगल छै, ओ देखलाके बाद कहब, लेकिन उड़ा देने छलै से स्पॉट पर हम कहि देब। अच्छा, तऽ एहिठाम कए गोटाके निधन भऽ गेल छलनि? अहाँ जेना कहलहुँ जे 4 गोटाके निधन एहिठाम एहिठमा 4टाके भऽ गेल छलै, एकटा बाहर गेलियै तऽ भेलियै। अच्छा, मतलब 5 गोटाके ओहिठाम निधन भऽ गेल। जी। आओर अपने किछु हमरा ओहिठामसँ देखा रहल छलहुँ जे केना कोन जगह पर कतऽ हिट केलकै, से कनि चूँकि अपने प्रत्यक्षदर्शी रहल रही तऽ हम चाहब जे कनि अपने ओ जगह हमरा बताबी जे केना केना की भेल छलैए। एहिठमा गाड़ी स्लो भेलै या रुकलै, एहिठामसँ उड़ा देलकै। एहि सामनेमे दस्ती एहिठमा खसल छै, चप्पलो एकटा चप्पल छलै एहिठमा, हँ एकटा चप्पल ओहिठमा खसलै आ ओहिठमासँ सीधे उलटैत पुलटैत चलि गेलै ई बाँसके बाद। ई अरकंचन जे लीवल अछि ओहिठमा खसि पड़लै। हँ, आ एकटाके फेक देलकै ओहि खद्दामे, ओहिसँ आगाँ, आ ओहिसँ आगाँ फेक देलकै। आ दोसर जे साइकिलवलाके मारलकै, ओ साइकिलवला ओहिठमा ओहि कार्यकर्तनमे खसि पड़लै आ गाड़ी चलि गेलै ओहि घरके बगलमे। हँ, गाड़ी ओहिठमा पलटी पलटी करैत सीधा भऽ गेलै, गाड़ी एहि मुँहके भऽ गेलै। कते कते उम्र छलनि हेँ अहाँके जमायके? वएह 40-42 हेतै। आओर मरैवला कतऽ कतऽ के छलखिन हेँ? जे लोकल लोक सब छलथि ओ कतऽ कतऽ के? 2टा छलै, वएह रहमानगंज, ओकरो सासुर छलै रहमानगंज, हमर जमायके घरे छै रहमानगंज, दिल्लीमे रहै छलै। आ एकटा छलै पिपरौलियाके जे फतेह मोहम्मदके लड़का छलै, एकटा डॉक्टर छै फतेह मोहम्मद, तकर लड़का छलै जे साइकिल छलै, ओकरो उड़ा देने छलै एहिठमा साइकिल से छलै। आ बाद की छलै, अहाँके जमायके संगे एगोटा आओर बाइक पर छलखिन हेँ आओर एकटा पिपरौलियाके जे छलखिन हेँ से साइकिल पर साइकिल पर छलखिन हेँ। तऽ फेर हिनका सबके जते कालमे अहाँ सब देखियनि तते कालमे निधन भऽ गेल छलनि? भऽ गेल छलै, बुझियौ कि भऽ गेल छलै, तैयो उठा फुटा के हमसब हॉस्पिटल लऽ गेल छलियै। कोन हॉस्पिटल लऽ गेल रही? रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। एल के मोबाइल एल के मेमोरियल। आ एहिठाम जे ई ट्रॉमा सेंटर बनल छै हाईवे पर, ताहिमे नहि कोनो सुविधा छै? अखन ओहि साइड छलै, ओते नहि देखलियै, लेकिन गाड़ी एलै लोक, हम ओहिठमा चलि गेलियै। ओ ट्रामा सेंटर एक मजाक बन के रह गेल छथिन। ई संजय झा के धरती पर ओ मजाक छथिन आओर किछो नहि छथिन। ओकरा ला फोनो करब तऽ कोइ सुनवाइ नहि, कोइ सुनवाइ नहि। प्राइवेट हॉस्पिटल छथिन, ओहिमे लेके जायब, मगर डॉक्टर मिलत तऽ ठीक छै, नहि तऽ मरीज ओतहि ही एक्सपायर कर जायत। या तऽ दरभंगा लेके जाउ या तऽ झंझारपुर। ई ट्रामा सेंटर एकटा मजाक बन के मिथिलामे रह गेल छथिन आओर किछो नहि छै। संजय झा अपन वाहवाहीके खातिर ई मिथिला ई बनलकै यऽ, आओर किछो नहि छै। देख सकै छियै जे ई दर्द छै। आओर ट्रॉमा सेंटर मुश्किलसँ हमरा लगैए जे एहिठामसँ आधो किलोमीटर नहि हेतै, आधा किलोमीटर मतलब 400 मीटरके आसपास एहिठामसँ ट्रॉमा सेंटर छै। आओर एहि रास्ता पर जखन एकटा ट्रॉमा सेंटर हमरा सबके भेटल छल तऽ बहुत बेसी आशान्वित छलहुँ हेँ। चाहे ओ चूँकि हमरा लगैए जे मुजफ्फरपुरसँ एम्हर तक बीचमे एकटा अगर निजी अस्पताल देखबै तऽ ओ मेडी वर्ल्ड छै, जाहिमे ट्रॉमा सेंटरवला सुविधा छै। वएह रोडपर रामशिला सेहो भऽ सकै छै, लेकिन ओहिसँ एम्हर जे छै से कमसँ कम अररिया पूर्णिया तक कोनो ट्रॉमा सेंटर नहि छै। आओर एहि बीचमे अगर एकटा ट्रॉमा सेंटर हमरा सबके भेटैत अछि तऽ ई बहुत पैघ हमरा सबके लगैत छल जे एकटा सुविधा छै, जाहिठामसँ एहन हाईवे पर अगर एहन तरहक कोनो घटना होइ छै तऽ आदमीके जान बचायल जा सकैए। लेकिन अगर ई सब कहि रहल छै जे एहन तरहक बात एहन कोनो व्यवस्था नहि छै, तऽ एहिपर कमसँ कम बिहार सरकारके संवेदनशील हेबाक चाही। आओर निश्चित रूपसँ जे छै से जे योगदान छनि संजय बाबूके एहि ट्रॉमा सेंटर बनेबामे, ओ ओकर प्रशंसा हेबाक चाही। लेकिन जँ वक्त पर आदमीके इलाज नहि भेटै, जँ ट्रॉमा सेंटरमे ओतेक जमीन देल गेलै, ओतेक व्यवस्था कयल गेलै, ओतेक सब किछु कयल गेलै, आओर तकरा बाद अगर ओहिमे डॉक्टरके सुविधा नहि छै, अगर एहन आपातकालीन स्थितिमे ककरो ओहिठाम फर्स्ट एडो तक नहि देल जा सकैए, तऽ ई कतहु ने कतहु निश्चित रूपसँ जे छै से गम्भीर एकटा विषय छै। आओर सक्षम लोक छथि बिहार सरकारमे, अगर किनको सुनल जाइत छनि तऽ ओहिमे संजय झा जी छथि जिनकर सुनल जाइत छनि। आओर ई हमरा सभक लेल एकटा बड़ पैघ की कहि सकै छी गौरव ई भऽ सकैए, साबित भऽ सकैए। ताहिमे जँ एकरा सब तरहे सब सुविधासँ सुसज्जित कयल जायत तऽ, नहि तऽ अगर 300 मीटरके बगलमे एहन तरहक घटना भऽ जाइत छै आओर तकरा बाद एहिठामसँ ककरो इलाज नहि भेटै छै, तऽ कतहु ने कतहु ई सवालिया निशान तऽ जरूर लगैत छै। आओर उम्मीद करै छी जे एहि घटनाके बाद कमसँ कम एहि ट्रॉमा सेंटरके चुस्त आओर दुरुस्त कयल जेतै। तऽ ई ग्राउंड जीरो छै, एहिके बाद हमसब कोशिश करै छी जे थाना तक सेहो पहुँची। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency, operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आब हमसब अररिया संग्राम जे आउटपोस्ट छै, ओपी छै, ओहिठाम आबि गेलहुँ हेँ। आओर बिल्कुल सही जे छै से हमरा सभक जे हमर जे अनुमान छल ओ बिल्कुल सही छल। इएह ओ गाड़ी छै। हम सहयोगी कहबनि जे ई गाड़ी देखाबै। तऽ ई वैगनोर छै, वैगनोरके जे नयावला एखन मॉडल एलैए जाहिमे ओकरा कनेक लम्बा कयल गेलै, ई से गाड़ी छै। आओर बिल्कुल एकर जे बामा चक्का छै, हम सहयोगी कहबनि कनेक एहिठाम आबथि। हालाँकि एहिठाम तऽ बड़का आओर कंटेनर छै जाहिमे इहो एक्सीडेंटले छलै। एहिमे गोटा जे थाना प्रभारी छथि हुनकासँ अनौपचारिक बातचीतमे पता लागल जे चक्कामे केओ गोटाके चलि गेल छलैए, तऽ सेहो एक्सीडेंटल गाड़ी छै। तऽ ई देख सकै छियै जे इएह चक्का फाटल रहै। आओर हालाँकि टायरके कंडीशन जे छै से कोनो बड्ड खराब नहि छलैए, जे टायरके जे सोल छै ओहिके हिसाबसँ टायर चलि सकै छलै, लेकिन नहि, किछु किछु जगह जे छै से कट लागल छै। या तऽ हवा बेसी भऽ गेल हेतै या गाड़ी बहुत बेसी स्पीड रहल हेतै, एहन तरहक किछु बात छै। थाना प्रभारी कहै छलाह हे जे अनौपचारिक बातचीतमे एखन जे बकरीदके दिन छलै आओर हमर सबके 2टा गाड़ी आओर गार्ड हमसब ओहिठाम लगा देने छलियै जे कोनो तरहक दिक्कत नहि होइ, लेकिन तकरा बाद रातिमे एहन तरहक दुर्भाग्यपूर्ण घटना होइत छै। हालाँकि एयर बैगके अगर बात करी तऽ ड्राइविंग सीट पर जे छै से हम सहयोगी कहबनि जे कनेक ओ स्टेयरिंगमे जे एयर बैग रहै छै ओ खुजल तऽ जरूर छै, लेकिन चूँकि एकर कैपेसिटी जतेक टाके रहतै वएह हिसाबसँ हेतै। तऽ एहिमे सबसँ चौंकाबैवला जे बात छै ओकरा छोड़ि देल जाय, ओकरा ओना नहि, चूँकि इन्वेस्टिगेशनके किछु पार्ट भऽ सकै छै। हालाँकि एहन तऽ कोनो बात नहि छै एहिमे, लेकिन एहिठामसँ ओ एयर बैग निकलल छै जकरा हम थाना प्रभारी एखन हमसब देखलियै खोलि कऽ, तऽ ओहिमे ओ निकलल छै। दोसर सीट पर एयर बैग लिखल तऽ जरूर रहै छै, लेकिन एहिमे एहन तरहक किछु चीज खुजलै नहि। आओर ओकरा बाद गाड़ीके सीट पर जे छै से खून देखल जा सकै छै, खूने खुनाम। आओर खास कऽ अपना देशमे भारतमे जे पछिला सीट पर सीट बेल्ट नहि लगेबाक जे प्रवृत्ति छै लोक सबमे, ई कतहु ने कतहु एक्सीडेंटल जे केस होइ छै ताहि केसमे अगिला तऽ बचि जाइ छै। जेना एहि केसमे की भेल छै जे गाड़ीके टायर फटलै आओर ओहन विषम परिस्थितिमे ड्राइवर जे छै से एहिठामसँ एहिमेसँ गाड़ीमे कुदि कऽ निकलि गेल छै। जेनाकि हमरा थाना पर पता लागल है जे एहि गाड़ीमे ड्राइवर नहि छै। आब ड्राइवर कतऽ छै नहि छै की छै तकर कोनो अता पता नहि छै। बाँकी जे लोकसब छथि ताहिमेसँ किछु गोटाके DMCH पठा देल गेल छनि, माफ करब दरभंगाके कोनो अस्पतालमे पठा देल गेल छनि। लेकिन जे गाड़ीके कंडीशन छै ओ कंडीशन केहन तरहक छै अपने सब देख सकैत छियै और बहुत जर्जर स्थितिमे छै। और कहै छलहुँ हँ जे पछिला सीट पर सीट बेल्ट नहि लगेनाइ ई कतहु ने कतहु मृत्यु जे छै ताहिके एकटा बड़ पैघ कारण बनै छै। कारण अगिला जे सीट छै अगिला सीट पर जँ केओ गोटा सीट बेल्ट लगेने छथि और जो ओहिमे एयर बैग छोटो टाके छै तऽ बहुत खराबे जे पोजिशन छै ताहिमे निधनके गुंजाइश होइत छै। लेकिन बनिस्पत ओकर कि जे पछिला सीट पर जे केओ गोटा बैसल छथि तऽ ओ जखन कोनो गाड़ी कतहु हिट करै छै टक्कर मारै छै तऽ पछिला आदमी बहुत तेजीसँ अगिला सीटमे जे छै से हुनकर माथ लगै छनि, नाक लगै छनि, तऽ ओहिमे जे छै से ब्रेन स्ट्रोक या फेर ब्रेन हेमरेज एहन तरहक चीज या फेर नाकमे चोट लगनाइ, तऽ ई सब चीज बहुत सहज छै। तऽ गाड़ीमे कमसँ कम जब बैसै छी तऽ आगाँमे बैसी या पाछाँमे बैसी, सीट बेल्ट लगेनाइ जे छै से बहुत आवश्यक छै। आओर यूरोपियन कंट्री या फेर अमेरिकन कंट्रीमे अगर हमसब जाइ तऽ ओहिठाम देखबै जे पाछाँमे सीट बेल्ट सेहो मैंडेटरी छै। तऽ चाहे अहाँ आगाँमे बैसी या पाछाँमे बैसी, हर जगह जे छै से अहाँ सीट बेल्ट लगा कऽ राखी। आओर फेर जे बातसँ शुरुआत केने छलहुँ हेँ जे वएह स्लोगन जे स्पीड थ्रिल्स बट किल्स, तऽ ओहि चीजके ध्यानमे रखैत काज करब। कारण एहि दुआरे जे रफ्तार रोमांच तऽ जरूर दै छै, लेकिन ओहि रोमांचमे जे छै से जिन्दगीके सेहो लील कऽ लऽ कऽ चलि जाइत छै। ई देख सकै छियै एहिमे सबटा हताहत जे होइवला लोक छलाह हे, ई गाड़ी सहित एहिमे जे लोकसब छलथि हे जिनकर निधन भेलनि हेँ ओ टोटल जे हमर मुस्लिम समाज सब छथि तिनका एतहिसँ अबैत छथि। और ओ एकटा पावन दिन हिनका सबके छनि बकरीद, ताहि बकरीदके दिन पर एतेक उल्लास एतेक नानान तरहक जे छै से लोकके मोनमे बात रहल हेतै और ओहिके बाद एहन तरहक घटना भऽ जाइत छै। तऽ टायर फटलै एहिमेका जे लोक हताहत छथि से बुझि सकै छी जे एहिमेका लोक हताहत छथि, लेकिन जे 3टा आओर निर्दोष जे एकटा साइकिल पर और 2टा मोटरसाइकिल पर छलथि हे ओ सब एक दू मिनट 1 मिनट पहिले इहो नहि सोचि सकै छथिन जे एहन तरहक किछु चीज हमरा सङ्गे हैत। लेकिन हकीकत इएह छै जे एहन तरहक चीज भेलै और ओकरे जे ई परिणाम छै से अपने लोकनिक सोझा अइ। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, अररिया संग्राम, मधुबनी।